हमर हर पसन्दीदा गीत महादेव। अइ, हमर पहिल मंजिल एहि गीत के। औरो और अहाँ नहि कहलहुँ प्रिय परानाथ, ई एकेटा लाइन के हम दोहरा दै छी, किया तऽ हँ हुनका हँ बुरा नहि लागनि, ठीक छै। हूँ। प्रिय पिराननाथ, पिरान ही बोला गया इस गाने में, इसीलिए मैं पिरान बोल रही हँ हूँ, ठीक है। तो हँ ठीक ठीक। प्रिय पिराननाथ सादर प्रणाम यौ, प्रिय पिराननाथ सादर प्रणाम यौ, प्रिय पिराननाथ। धन्यवाद, एहि साल हमरा नहि छोट से लगा। हँ, आओर बहुत रास गीत के तऽ फरमाइश आबि रहल छै अहाँके गाबै के लेल। कौन सा गाना? जे जे अपन अपन सब कमेंट करै छथिन। और जे हम अहाँके एकटा गीत जे छै से जगदम्ब अहीं अवलम्ब हमर अहाँ जे गेने छियै। हँ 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 हँ। हँ, ओ गीत एकटा। हम अहाँके ई गीत हम मंच पर हम गाबै छी, हम आइ तक एहि गीत के गाबऽ में बहुत डरै छी। किया तऽ पता नहि हमरा ई गीत हम गाबैत गाबैत मंच पर हम हमरा पता नहि की भऽ जाइया, ई गीत हमरा से ठीक नहि भऽ पाबैत रहैया। तैं हमर इच्छा जरूर अछि कि हम कखनो मंच पर बैस कऽ एहि गाना के पूरा तरीका से गाबी जेना हम गाबऽ चाहै छी। ठीक छै, तऽ अखन हम अहाँके सुना रहल छी एहि गीत के। जगदम्ब अहीं अवलम्ब हमर, जगदम्ब अहीं अवलम्ब हमर, हे माया बिनु आस ककर, हे माया बिनु आस ककर, आह काली छी कल्याणी छी, आह काली छी कल्याणी छी, आह उमा तारा भवानी छी, आह उमा तारा भवानी छी, अछि पुत्र प्रदीप बनल टूबर, अछि पुत्र प्रदीप बनल टूबर, माँ आबियुबा रे पार करू, जगदम्ब अहीं अवलम्ब हमर, हे माया बिनु आस ककर। धन्यवाद। बहुत हम मिक्स केलहुँ हेँ, मेन लाइन छलै ई गीत मैथिली पुत्र प्रदीप के रचना छनि और एहि दुआरे हम लास्ट में हुनकर नाम ऐड केने छलहुँ। बहुत सारा गीत जे छै से गायल जाइ छै मिथिला में, बहुत नया गीत, बहुत नीक लिरिसिस्ट छथिन मिथिला में, जे गायक छथिन ओ बहुत बढ़िया गाबै छथिन, पर म्यूजिक डायरेक्टर के कमी छै कि जे गाना का म्यूजिक जे छै से कॉपी भऽ रहल छै बहुत ज्यादा एखन। ओना हम अहाँ एहि फील्ड से जुड़ल छी तैं अहाँ से ई सवाल हम पूछि सकै छी। नहि, अहाँ नीक पुछलहुँ हेँ, ठीक छै। दूटा चीज होइ छै, एकटा तऽ होइ छै कि मतलब आब एकटा किशोर वत्स जे हमर गीत के रिकॉर्ड करै छथिन, ठीक छै, हुनकर एकटा गाना के या रिकॉर्डिंग के एकटा बजट छनि हुनकर 7 से 10 हजार के बीच में, बढ़िया से बढ़िया, ठीक छै। और बहुत तरह जे गाना के जे बजट होइ छै या गाना के जे रिकॉर्डिंग जे चाही, जे अहाँके एक्चुअल सामान चाही, तऽ ओहि लए अहाँके इन्वेस्टमेंट करऽ पड़त। कतेक जगह ओ बहुत कम बजट में भी म्यूजिक भऽ जाइ छै, तऽ ओकर रीजन छै, ठीक छै, किया तऽ ओ सब केना भी कऽ कऽ मेकअप कऽ लै छथिन और मतलब सिर्फ म्यूजिक कथी लए, गीत पूरा कॉपी होइ छै, भोजपुरी से मैथिली, मैथिली से भोजपुरी पूरा। तऽ जखन अहाँ धुन के कॉपी करबै तऽ होबे टा करत। हाँ बिल्कुल। और हमरा लागि रहल है कि म्यूजिक डायरेक्टर के कमी, हम अखन तक अगर हाँ, हम अगर सबसँ बेस्ट मानब तऽ हम किशोर वत्स भाईजी के मानबै, किया तऽ हुनकर एकटा अलग बहुत अलग चीज छनि एखन गायकी में या रिकॉर्डिंग के अंदर बहुत नीक छथिन। एक दूटा आरो छथिन, ठीक छै, तऽ हमरा नीक लागै छथि ओ सब। पारस जी छथिन, हुनकर अहाँ इन्वेस्टमेंट अगर अहाँके पैसा बढ़िया खर्च करबै तऽ बहुत नीक छथिन। एहि सब अहूँ ई बात कहलियै और एहिसँ पहिले हमरा संगे जुड़ल छलथि प्रिंस झा जे मैथिली में रैप करै छथिन, हुनको कहब सएह छलनि जे म्यूजिक डायरेक्टर के कमी छै, मतलब केओ छैहे नहि हुनका हिसाब से। हँ हँ छै, मिथिलांचल मे छै, म्यूजिक डायरेक्टर के बहुत कमी छै। अखन अगर अहाँ चाहै छियै कि अहाँ किछु मतलब अहाँके अन्दर टैलेंट अछि लेकिन ओकरा प्रभावित करऽ के लेल, जेना अखन प्रिया मलिक जी छथिन, प्रिया मलिक जी छथिन, ठीक छै, मैथिली गाबै छथिन, ठीक छै, मगर बहुत सारा फ्यूजन मैथिली के अंदर में बहुत सारा फ्यूजन करै छथिन जे एकदम दर्शक के सीधा दिल पर अटैक करै छै, एकदम सीधा दिल में जाइ छै ओ गीत, ठीक छै। आ ई जे छै ई की कहै छै, कतऽ जाइ छी नवल किशोर यौ, बहुत सुन्दर रचना छै, दूटा गाना के कॉम्पोजिशन छै, ओकर बाद ओ घुमा के आबि जाइ छै। तऽ कहीं ना कहीं ओ दर्शक के जे अपन मिथिलांचल के जे दर्शक छथिन हुनका अट्रैक्ट करै छथिन, ओहि हिसाबसँ ओहि लेवल पर जे म्यूजिक डायरेक्टर छथिन ओ अखन तक हमहूँ नहि देखलियै। हँ, किशोर भैया के अलावा आओर हम नहि देखलियै। ओ छनि, हुनका मे कोनो अलगे बात छै, स्पार्क छनि हुनका मे, ओ बहुत नीक गाबै करै छथिन। समय जे छै से लगभग भए गेलै हँ। अगर कोनो एकटा गीत अहाँ जे छै से हिन्दी, मैथिली, भोजपुरी सबमे गाबै छियै, हिन्दी के गीत एखन धरि नहि भेलै, हिन्दी मे एकटा गीत से सुनाउ। हम अहाँके सुना दै छी एकटा हिन्दी मे हमर बहुत फेवरेट गीत अछि। ई विरह गीत छै, जखन मतलब रामायण मे अहाँ सुनने हेबै जखन मतलब चारू सॉरी राम, लक्ष्मण और सीता जी वनवास चलि जाइ छथिन, ठीक छै, तऽ तखन जे बेटा छथिन हुनकर ओ कहै छथिन, भरत कहै छथिन अपन माँ के, ठीक छै। ई मिक्स्ड अप हैत, हम सुना रहल छी अहाँके, हिन्दी अछि और हिन्दी में कनी कनी राजस्थानी अहाँके मिक्स्ड अप लागत, ओ हम सुना रहल छी। ओ मैया तने काठानी मन में राम सिया भेज दरी वन में, हठीली तने काठानी मन में राम सिया भेज दरी वन में, यद्यपि भरत तेरो ही जायो, यद्यपि भरत तेरो ही जायो, तेरी करनी देख ल जायो, तेरी करनी देख ल जायो, अपनो पद तने आप गवायो, अपनो पद तने आप गवायो, भरत के नजरन में राम सिया भेज दरी वन में, कौशल्या की छिन गई वाणी, कौशल्या की छिन गई वाणी, रोए ना सकी उर्मिल दीवानी, रोए ना सकी उर्मिल दीवानी, के कई तो बस एक ही रानी, के कई तो बस एक ही रानी, रह गई महलन में राम सिया भेज दरी वन में, हठीली तने काठानी मन में राम सिया भेज दरी वन में। वाह। ये हिंदी और गीत लिटिल अगर बिट सुनऽ बहुत लगै नीक छै, लगैया। बहुत सुन्दर आवाज अछि सही में अहाँके दीदी। अगर सुनैत धन्यवाद। रहबै तऽ बहुत राति कम पड़ि जेतै। पर सैड हमरा खुद सैड बहुत नीक लगै छै। हम अखनो जखन हम गाबै छियै सैड सॉन्ग तऽ हमरा लागैया कि हम सैड बहुत बढ़िया जेना निभा लै छियै और ई गीत हमर दिल के बहुत करीब अछि, किया तऽ जखन मतलब कैकेयी अपन तीनू के राम से 14 वर्ष के वनवास में ओ ई जीत जाइ छथिन और राम के जाय पड़ै छनि, ठीक छै, तऽ ओ वक्त पर एकटा दौर ओहो छलै जाहि पर भरत, ठीक छै, अपना माँ के कहै छै कि तू ई की केलही, तऽ ओ चीज मतलब एकदम पार भऽ जाइ छै। के आबि रहल छै कॉल, 3 तारीख तक एकोटा कॉल नहि आयल छलैया, ठीक छै, और अखन तक लगातार हमरा लग प्रोग्राम, सरस्वती पूजा आबऽ वला छै, तऽ हँ ओहिके हँ अथी मे सबटा हँ ओहिके सारा कार्यक्रम के लऽ कऽ कॉल आबि रहल छै। और कोनो गीत जे अहाँ सब सुनऽ चाहब? और मैथिली मे कोनो एकटा गीत जे अ उपनयन, मुण्डन, बियाह सेहो आब आबि रहल छै। एहि महीना के बाद से लगे ओहो स्टार्ट भऽ जेतै। विवाह के एकटा गीत हम मुंडन अहाँके के एकटा एकटा मुंडन के एकटा बियाह के। मुंडन और विवाह के गीत हम अहाँ सबके सुना दै छी। हँ ठीक छै। विवाह के सबसँ पहिले हम सुना दै छी। बहुत ह सबके घर घर में फेमस छै आजू मिथिला नगरिया। ठीक छै, तऽ हँ हम ओ हँ सुना दै छी। आजू मिथिला नगरिया नेहाल सखिया, आजू मिथिला नगरिया नेहाल सखिया, चारु दुल्हा में राम जी कमाल सखिया, चारु दुल्हा में राम जी कमाल सखिया। माथे मणि मौरिया कुंडल शोभे कनवा, माथे मणि मौरिया कुंडल शोभे कनवा, कारी कारी कज रारे जुलमी नयनवा, लाल लाल चंदन चमके भाल सखिया, आहे लाल लाल चंदन चमके भाल सखिया, चारों दुल्हा में राम जी कमाल सखिया, चारों दुल्हा में राम जी कमाल सखिया। हे सिया हे सिया हे सिया हे सिया, हे सिया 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 हे सिया मासिया, आहा पावी गेलहुँ राम सन बर हेतिया, आहा पावी गेलहुँ राम सन बर हेतिया। हे सिया मासिया हे सिया हे सिया, आहा पाबी गेलहुँ राम सन बर हेतिया, चारू दुल्हा में राम जी कमाल सखिया। दोनों टा मिक्स केलहुँ, माँ सिया के और राम के मिक्स कऽ देलियनि एहिमे। और हँ आब अहाँ कहलहुँ बहुत सुन्दर। हँ, एकटा मूड़न के मुंडन के छै गीत। ने? ह अ, हँ। कोनी बाबा छुरिया गढ़ाउला सुनी सा मढ़ाउला हे, आहे कोनी बाबा छुरिया गढ़ाउला सुनी सा मढ़ाउला हे, आहे कोनी दादी लेला अपन के सहोरिला जी के मूरन हे, अपन बाबा छुरिया गढ़ाउला सोने सा मढ़ाउला हे, आहे अपन दादी लेला जन्म के सहोरिला जी के मूरन हे, आहे अपन दादी लेला जन्म के सहोरिला जी के मूरन हे। मूरन छलै। बहुत सुन्दर। लास्ट अठावन और अब और कोनो खत्म करी। एतऽ मुंडन भऽ गेलै, उपनयन के एकटा। उपनयन के हम कहलहुँ। हँ, हम अहाँके सुना, उपनयन में हमरा डाउट है, एक मिनट अहाँ रुकू। उपनयन हमरा हमरा याद अछि लेकिन हमर माइंड में नहि आबि रहल एखन। ठीक छै। ओना हमरा उपनयन के उपनयन के नहि भेट रहल है, कोनो और सुना दिअ एखन। अहाँके जे बढ़िया लागैया। और मैथिली में अगर कोनो बढ़िया अहाँके जे बढ़िया मैथिली लागे। के शादी के एकटा मैथिली और कहि रहल छथि सत्येंद्र जी, कोन कहि रहल छथि शादी के एकटा और कोनो भी। विवाह के? अच्छा, हम सुना दै छी। हँ हँ। बहुत सुन्दर गीत छै, हरैद के हल्दी के गीत छै। भोजपुरी हूँ छै, ओकर बाद हम हँ मैथिली हँ अहाँके सुना चलतै। देब एकटा, ठीक छै? हँ। हल्दी के गीत छै। अगे मई हरदी हरदिया दूभि पातर ना, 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 अगे मई कोनी बाबा हरदी चढ़ावे लेना, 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 अगे मई बाबा से बाबा अपन बाबा।